फुटा लकवा वाला बजर खसुआ सब दिन दारू पी पी के हमरा मारैत रहन। दीदी कतऽ जाइ छी? रे भाई बे दौलत कतऽ जाइ छी? एलियै एलियै ससुरा से घरे जाइ छियै। तऽ तैनते तैला जाइ छी? कनते कैला नहीं जो भाई रे, बजर खसुआ चार चोरी के मार मारैया। कोनो चीज जे मांगे छियै तऽ नहीं दै है। तू दारू पिया ले के रहतै से कहता। उ थाल हेबे हो महाते दल पीबा, ओहन दल पीबा दले तेला बियाह त लेली थे। हमही केलियै बजर खसुआ हमर मोर लबा पैक में जे है कोई फुट्टा उ बियाह कऽ देलकै। मोरलो में हम गारि पड़ै छियै। मोल लहबा भूत आयल थला बियाह तलबेला। मारबो नगनी तोतरा बा चुन के लगा उ तऽ जिंदे छलै हमर बाप में तबे कर देलकै बियाह। ओते ले दो दो धले दो होतै हम जाइ तो छियै। दिखा दै। मसुरी के सुखा दै छियै आ भूजि देबै आ दररबै, एना सूरा सब लागि जाइत रही ही। सुखा दै छियै बढ़िआँ से, दालि करे ला एको रत्ती नहि है। कोई फुट्टा लगवा गिदैया कथी भेलियै? बौआ कहाँ है? बौआ बनी गेली। आई दीदी कथी भेलै? के माय के ये चुप ना नहीं काम ना दीदी बड मार मार लगे की कहते हाथ दुखाय बाबा। अपना ना मारलक, कोनो गलती करली तब ना मारलक। जाओ आओ भौजी, गलती हम कोन गलती करबै से कहू त? गलती तू कर फुट्टा करे है, दारू पी के तब हमरा मारे है। अरे दीदी बुझबे कर छी दीदा सब दिन से ओहने मार देलक त कथी भगल, बर्दाश्त करे के चाही ने। आइयो जाऊ त आई रहब ओकरा लग, बड नीक लगे हवा त हम सही करे छे कहा दू ना। अब तल्ला से कथी होय आ मारलक त कथी भऽ गेलै? चलू ना घर में रहब, चलू। दंड दै छी हम ना, बैग ल जा। लो ली छी नी पे आउ ना खाउ ले, भूखे बुझाइ आयल छी नहीं या। आ जानो परसू ने खेबै ना त मुँह कान धो ला। कर फुटा के चलते राइतो के नहीं खेली, अगनियो भुखले छिचियाल चलि एलियै। आ बम बम कतऽ गेलियै क्या नहीं गेलियै देखबो नहीं करै छी, ताजे खा लै छी हम। बाजार में हमरा कपड़ा किन दे। ठीक कि ना? अच्छा धोआ पटबी त खाली अपने नुआ सब छमकवा छमकवा पेर आ हमरा उ ओनाहिते तो उघारे आई। टेंशन नहीं छै अहाँ। बम बम भैया छा। ए भुला छै रे। हां केनी केनी तैयारी भेल छै? जाइ छी कपड़ा किनता। कपड़ा किनाबे ले जाइ छी? हां। हां बढ़िया बात है, दिवाली छठ सबके समय आ रहल, किन दे बढ़िया बढ़िया झमकौआ कपड़ा सब पहनतौ। हम अपन केना जाइ छी बुझलह? ए यानी तू कतऽ गेल छला? हम इहे चौक पर गेल रहली कनी चाय साय पिए, आ चाय साय पी के अबै छी तऽ देखली तोरा दुनू प्राणी के जा रहल छै बाजार। है, एहने बात बाजै छा भौजी हमर। हे, कनका मजाक कर लेली हमहूँ। आ एमहर सुन, अस्मिता दीदी के हम कनिते देखलियो जाइत। आँय अस्मिता दीदी होली? हाँ कनिते देखलियै हम जाइत। फेन होती उ सार दरुआ होती फेन ओकरा मारले। ठीक जो हम जाइ छी कनी घरे जो त। सब दिना का समय झगड़ा। चलो हल हल। अस्मिता दीदी, अस्मिता दीदी। मम्मा ए मम्मा कला कनी जे कथी भेलु? कर फुटा उधर पीवा बड़ मार मार लगे। न कान तू, न कान, न कान, न कान। ओइ सार के बार बार के आदत है, ओइ सार के कई दिन से हम समझा देले हम की हथिन त ओकरो अयने रह, अयने खोपी तू, अयने निमन से रह। कर फुटा बड़ दशा करे। ए, माँ, आब हम कतौ नहीं जाऊ बुझली कि ना? अब तोरा हम जाऊ न देबू की। आ जेना अगला बेर तू कर फुटा कहलो छलो आब नहीं मारबे नहीं पिटबे आ नहीं दारू पीबे तो तू विश्वास कर लेने छलो ना, आब नहीं करियो। विश्वास हम कर, विश्वास हम तोरा बोली पर कह देली, तू छोड़वा देली तो न तो ओइ सार के तो हम ओहिया ने खदिया खन के गाड़ि दिती। कह दिले अब हम नहीं जाबो कतौ। अच्छा, वो अब ओकर बहिन जाय चंडालनी यले आ तू तो टहलो नहीं कर दे बुझले कि ना? तो हम चल आबे तो भाई को बहिने को पग चल। न ते काना न टेंशन ले, आराम से घर में बैठ के खो पी जे होते आगा देखल होते बुझले। हम अभी चिते छी बुझले। अब कहाँ गेलू? चाय चाय बनबै लए गेलियै, चाय बनबै बुझले। अभी छी ने ये तू एक ठोप टेंशन न लिए बुझले, आराम से अपने घर आओ खो पी आ निमन से रह बुझले। आ उ सार जे अभी अतै तब ओकरा बाप से न भेंट करा देल तो फेर कथी ला तू देख ली। हमरा बहिन के उ मार ओकरा गोरे न राख दियो तो बुझली कि ना? अच्छा बहिन तू रह, हम अभी छी कनी दे। जाउ ने त कथी मुँह तकै छै? यहाँ सुनू ना कथी कहै छी? कथी? एहिमे ना हमर साड़ी सब छै बुझलियै? हाँ। एकरा खींच दियौ। ए खींच के नहि आनने छियै? आइए तऽ अहाँ खिचबै नहि साड़ी? हाँ जा से खींच दिअ। एकटा काम कर देल कहली दे दुखा गा। हमरा कला दे दुखाय वही हमर काम कऽ दै छी से। कते नीक गीत छै, गीत पर टिकटॉक बना लै छियै, सीधे वायरल भऽ कोइ फुट्टा कोइ फुट्टा टिकटॉको नहि बनबऽ दै छलै, एकटा वीडियो नहि बनबऽ दै छलै। दीदी हँ कथी कहै छियै? चाची खेत ला के छाउर बहुते जमा भऽ गेल, खेत में जाके धरऽ के। तऽ कथी कहै छियै? हमरा जाइके होबऽ तऽ जाउ ने। तऽ दीदी हम ई बात कहै छी से हम खेत ले जाइ छी कि हमरा टाइम लगतै, तऽ खाना बना लेब आ खा लेब के। ओहो हम खाना बना दै छियै कहाँ दूर, हमरा बुते नहि आयत खाना ताना बनबऽ, ओहि खातिर हम अपन ससुरा से भागि के लिए आ खाना बनबै छी। खाना बना के जाउ, हमरा नहि होत। ये बहुते रौदा उगि जैती नहि। आइयै तऽ हमरा कहै छी खाना बना दै लए? आँय देखबै सौते। आ ये खाने बनाबे ला कहलियै ने, आ यहाँ घर में छी तऽ खाना बना के अपने नहि खाइ सकै छी। ए तऽ हम नहीं रायल छी आ खाना बना के खाब। तोरा कथी लेलो न, तोरा कथी लेलो न, मुँह देखबै ला? आँय दे एत्ती बरुआ रे खाना बना इतना मजा देह में घुन लागि जैती। तोरा देह में घुन लागि जेतौ, बुझले कि न? मारबो एके ठुनका न मुँहे फाड़ देबो, हमरा से बेसी मुँह लगेला तऽ। छोड़ि दियौ तऽ नहि बनायब तऽ हम अपने अबै छी ने तऽ बना लेब। तऽ एना मुँह नहि होय तोहर, निर्लज्जिया नहीं। तब दीदी के बुझाय ससुरा में बास नहीं कथी कहल, कथी कहल, कथी नहीं कहली? कथू नहीं कथू। कहि दे ओकर बाजी रे। का कथू ओहने करबी। आ जे नहि से नहि बाज, बुझले कि नहि? खाना बना के हम तऽ कतऽ जाइ छी? आ ये खेत ला फोन नहीं जेबी, रौदा उगि जैती ना। हँ तऽ जाउ, पहिले खाना बना के हमरा खाय ले दऽ दू आ तकर बाद जाउ। गे माय के ओइ मर्दवा के निमन बात रहे छी कहैत रहे छी तऽ हमरे पर खोका। हे हे आबऽ दे कनि बम बम के। के रौदा उगि गेलै, कहै छलै भोरे में जाके छाड़ फेंक दिए, नहीं के नहीं जाय देलक। कतऽ जाउ? हमर जे ननद एगो आयल है से बात छोड़ दियौ, सास बन के रही। कथी भेल से दीदी? हमर ननद आयल है ने तऽ खाली हमरा हुकुम चलाबी है, एकोटा काम नहीं करे आ नौकरनी बना के रखने होबो। ए ओना करे है दीदी? तब दीदी के ससुरा में बास नहीं होय कि सब दिन कोई नंगटीन रह गया। ओइ मर्दावा के कहैत रहे छी ने तो अपना दीदी के बात करैत रहे, आ हम कहबी तऽ हमर बात के विश्वास नहीं करती। तऽ लुकी भऽ गेल, 2-4 दिन रहत चलि जाइत अपन दीदी। ये कहिया जेतै क्या एगो मुसीबत होबो, पेड़ के राखि देन। हम कथी कहू, लू तऽ जाइ छी। ठीक अहाँ है। कतऽ जाइ छलियै? हमहूँ जाइ छली खेते में। खेते ला जाइ छी? हाँ। आ एहन रौदा में केना जाइ छी खेत देखै ला? छी रौद उगल तऽ कथी करे से करुआ के। जाउ तऽ। ठीक है जाइ छी। कहाँ गेलै अखनी तक? एते देर कतौ से भऽ गेलै लागि जाइ छै, बुझाइ छोरा मुनसा से बात करऽ लगल। हमरा तऽ भूख लागि गेलै, कखनी एतै नाश्ता बना के देतै? फुट्टी नहि तऽ चलि एलियै। हाँ कथी कहै छियै? एने सुनू ने। कथी? भूख लागल है हमरा, बना के दियौ ने कुछो जल्दी। आ ये खाना बना के गेले छलियै ने, हम तऽ खा के नहि गेल छी, हमरा एते जोर से भूख लागल होबो। तऽ खा के कहि नहि गेलै हमरा नाश्ता बना के दू, हमरा भूख लागल हबो। कहली कि खाना बना के खेत ला के गेल छलियै, हमही गेल छलियै ने। अहाँके कहैत रहै छी तऽ कते हानि लगैत रहै ई चीज हे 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 अहाँ बना के देबै कि नहि देबै? बेसी मुँह पुरुख नहि बनू, बुझलियै कि नहि? हमरा बुझल होतै बनाबे के, लाज नहि लगे बस हमरा घर छी बैसल। आय कथी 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 हमरा लाज लगतै? लाज के बात केलहुँ तऽ मारबो मुँह मुँहे फोड़ देबो अखनी। लू तऽ मारता, लू ने मारू ने, कहिया से हमरा घर जेतै भगबो नहि करी होबो। आगे सौतीन हम भगिए, हम हमरा लग सनसन करै छै, देखबै तऽ अखनी। कथी देखैबै? घर से निकलवा देबो, बुझलियै कि नहि? जेतै हमरे घर, हमरे घर से निकाल। तोर बाप के हौ, बाप खरीद के लाबि देना हौ। हाँ तऽ कथी तऽ? कथी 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 कहली? तो हमरा पास नहीं होय है। हाँ कथी तऽ? तू के छुपा देबो? तू के छुपा देबो? हे, हे, बात तू के छुपा देबो? कथी कहली? बहुत ससुरा माया के उड़ान दैया, आ ये तो उड़ान दैया। हम जेल जाइ छौ, हम नहि रहबै। दिमाग लो, दिमाग लो। हमर जेठ बहिन हबा आ जेठ बहिन जोरे तो हमरा बदतमीजी बतियाबे के चल चल उड़ा देबो अभी हम। करनी होबो नीक ये। फेर तू बोलते जा, बोलते जा, खून कर देबे एकरा। जे कहै छौ हमर बहिन से कर। कथी कहल को गे? देखली ना, हम एकरा कहलियै नाश्ता बना के दैला से हमरा उड़ान दैया, तखनी हम ही खाना बना के देलियै खाय ला। कान कान के पतिया दियौ साय के तो यो होय। मारिए देबो सीधे, न चिन्ह तो हमरा। हमर बहिन तोरा कह देलको कि इनका नाश्ता बनाबेला त कथी तोरा पहाड़ ढाय के कह देलको गे? खाना बना के गेल छलियै ने। खाना बना के एके बेर लोग खाइ छै। हम बनेला छलियै भाई रे खाना, झूठे बाजै हो। कान कान के पतिया भी साय के हम खाना बना के गेल छलियै, तऽ कते झूठ बाजी है। भाई रे कथी कहियो, ई हमरा रंग बिरंग के बात कहि चलो, कहि चलो तोरा ये मुंह पर ससुरा मने बाजै जो ये ना हो ना भाई के जो से सब कहि चलो। तोरा जे भगा देबो यहाँ से आ तोहर भाई जे दशा कर तो क्या लगतो? आय कि हमर बहिन आयल तो तू सेवा करबे कर। एना सुन, हमरा बैग ला हम जाइ छियो। ना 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 तू पीतो तू ना एने एने बैठ बैठ तू बैठ बैठ आराम। लेकिन हम एतऽ नहीं रहबै। बैठ, हम छियौ ना के, हम छियौ ना, कथु होइ छौ तू हमरा कर। ई बहुत सार के बेटी के काटि देबी सोझे हम। कान कान के पतिया दियौ तो जो घर में जो जो घर में जा रहू ना त बौला यही खुशी आए। तू बैठ दीदी, तोरा जितने दिन रहे के मन हो ना यहाँ रह, तोरे घर हुई तोरे घर, बुझले? आय रे कहता हम नहीं राम बना के खाओ, ससुरा में करते छियै ई कइलो आ दीपल कोई रहो भऽ गेलै। आइ दिन के बाद हम अपने बना के खाएब। ई सब ना ना ना, ना से रहे, एकरा हम समझा देबै निमन से, बुझले? बम बम भैया अच्छा भुला छे भाई, हाय आ बैठ। बड़ी टेंशन में बुझाय छा। कथी कहियो भुला रे, टेंशन तऽ रहबे करै छै आदमी के, तैयो हमरा कनि बेसी टेंशन में छी भाई। हमर दीदी ना आयल है, दीदीए के टेंशन में रहै छी। देखै छी केना की न निमन रहै छै। ओकरो घरी परिवार जहिया से बियाह कऽ देलकै, हमर जीजा तऽ से सार पागल है, ओकरा तऽ मालूमे नहीं कोनो चीज। कथी कहियो, कथी हमेशा दारू पी के रहै छै, नौटंकीए करी। मान के चला भैया, जीजा मारबे केलकै दीदी के तऽ कनि मनि सही के नहीं रहतै। दसा अरे एक चमेटा मारते तऽ लोक सहि जाइ छै, आ बेसी बेसी जब मारते पीटते तऽ केकरो बर्दाश्त होते? कोई अति जते कि ना अपना भाई बाप। आ तू केना बुझि गेलो से बड़ मारि मारने है? मारल की तब ना हमरा घरे अली रे। पिठियो घाय के देखल हो, दागि देने रहे से। दूर सार कहीं के रे, मारले पे कहिते आयल रहे तै पर न हमरा माया लागल तऽ रखले छी अपना घरे हम। आ ओहन मारि मारने रही तऽ हॉस्पिटल में नहीं रहते, घरे रहते केनते केनते हो। तू कथी कहेला चाहे छै हमरा से बात कह न सीधा। हम कहला चाहे छियो, हमरा भौजी ला बनतारा बाली भौजी आयल छलै। हाँ। बुझलो कि नहीं? हाँ, हाँ। बनतारा बाली भौजी कह रहो से अनेक रंग के दुख दे हबा, बुझलो? आइ हो इहो तो दीदी के घरे नहीं। हाँ। लेकिन इहो बात समझ जा, दीदी कम नहीं हुआ, बुझला कि नहीं? आयल हो तो अपने हाथे बनाइयो के नहीं खाई सकी हबा, जे करते से भौजिए करते, कपड़ा लत्ता सब खिंचबे हो ओकरे से, वही मुँह के चलते ओकरा बास नहीं होई हो। तू ही सब तो छो ओकरा ओते दुलारू बना देने, सिक्का पारो छो चढ़ा देने। दुलारू बनाए वाला बात न है रे भुला, हम कहै छी रहती घरे तो हमरा न दिक्कत, लेकिन अपनो घर ओकरा देखनाइ जरूरी है। दीदी के तू बहुते दुलारू बना देने छो, आ ओकर बात सुन सुन के तू भौजी के खूब मार मारे छो। अच्छा ले भुला, भले तू कह देले है भाई, तू जो घरे हम कनी सोची छियै, हम सोचै विचार छह? कर छियै, तू जो ला ना हम जाइ छले तो दुआरे के जो, कहि आ देब। कहलियो ई गिट्टी सब कला ना साइड करवा ले छै ना, दले दले फेंकी फेंकी छै या। रे तार सब दे एक दिन धिया पुता सब फेंक दे तू, नहीं कम से फेंक कम दे। 4 गो जनो राखे के साइड करवा ले। अरे कथी से तोर अकेला कहल के बनावेला हो, बना दे छियै, एना नहीं बना देबै तऽ हमरा ओला मारत। हम अपन चीर दे छियै आ बना दे छियै तरुआ, तेलो नहीं है। जीजा छियै? हाँ। चलि एलियै? हाँ चलि एलियै। गोर लगै छी। खुश रह खुश रह। दीदी ये कतऽ गेली? यहाँ छी। जीजा आइल। कथी? जीजा ई लकवा वाला कोर फुटा कै लेले आय, अहाँ के के बदल नहीं चलेली मुंह उठा के कुत्ता भाई चलेली, बहिने बना के खियला। आय दीदी एना केला बज से चुपू ना। अहाँ तो चुपे रहो, अहाँ बजबे न करू। अहाँ के के बजबे गेल छल आय, की कर लेलिए एठिना? कते जोर से बजी कुत्ता नहीं चलेले चटैल बहिने बना के खियलकै। जीजा गेलिए दस कि ना कैला जैती से? ए आ चुपू ना, एकरा खानदानी आदत है पाए पाए बोला के बम बम कथा बोलाबो ना। ए खानदान बनै छै बुझलिए कि नै? नहीं चुटकी पकड़ के उखाड़ लेबो। ए खानदान जीजा बनै दीदी, छौ। ए प्रणाम करी। ए खुश रह खुश रह। चल ले। अरे कथी तू ओकरा प्रणाम कर छी आय? एकरा प्रणाम कर दे कुत्ता के। देखे छ? देखी तू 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 ना ला टेंशन, हम तोरा बारे में जानै छी केते सुधुआ छा तू, हम बुझ गेली बात। अरे के दीदी हम ही बोलैलिए जीजाजी के फोन क के कहलिया बा। कैला कैला आय हमरा दशा करेला, हमरा मारैला। देखी त हमरा रहलस जीजाजी कही तोरा बहन के एते सेवा करी छियो, बोलू एक चमेटा न मारी छियो, से बात सब रहल हमरा कही। सेवा आ करे। तू हमरा कथी सब रहले कही? उ सेवा करे हमरा कोर फुट्टा मारे ठुनका की बात कही कहियो न। देखब हम बात कुछो नहीं छले, हम पार्टी में गेलिए दोस्त और के संग बुझलिए। हां। और शाम के जब हम पार्टी में से लौटली ने, सुन ले कथी कथी कही? सुन बरे? तो बोलू न बोलू न। त कनी मनी मतलब दारू तारू पी लेले छली। कनी जोर से बोलू न तब न सुनती वो सब। सुन रहले। हाँ। त दोस्त और जरे कनी मनी दारू भ गेले, आब शादी संग त भ जाए ने, कनी पी लेले छली। पीला के बाद हम घरे अइली त अहाँ के दीदी कथी कहे कि तू दोसर छौरी मौगी लग गेल छले, अते साँझ में अइले, मतलब बहुते अनेको किस्म के बात हमरा कहलक। त वही पी पापी चहोर। हाँ, हे हे कह दे का कह दे का मुंह चुप ना, चुप बोली ना, जे तो। घिसिया घिसिया कहू मार ना, मुंह ना में। कहू ना। वही खातिर हम मतलब हमरो मतलब पूरे खानदान उनदान के बारे में जे से बोले लागली। छेबे ताहि के केले लऽ त कऽ। कथी? हम ज्यादा कुछो नहीं, मात्र हम पीठ में आपका एक थप्पड़ मारे छी, ओहि से ज्यादा कुछो नहीं। देखी त दीदी के तो एक थप्पड़ कनिए किसके मारने छलिए, कनिए किसके मारने छलिए, गाल लाल भ गेल छल हमर। पहला रहै छी दारू तारू अहाँ पीले। सुन दीदी गे केकरा घर में न झगड़ा हो हम कहै छी नमहान एते शान के आदमी काम रहै छी करी कोई चीज के तोरा कमी न करी छौ आ तो कनिका कनिका बात ला जे रुस रहबी त एना में होते से कहता हमरा। तऽ रुसबे कैलो ने आय। ठीक है, रुसला से होत से बात कहत। आ एगो बात कहत दीदी, एना जे सब दिन झगड़े झांटी करबी ही आ छोड़ के चलि अबी यहाँ तो दोसर बियाह करबी जीजा के छोड़ के, से बात कह हमरा। पागल पागल छै। तो उहे बात बियाह करबे हम। आ सुनू, अहूँ के कहै छी पार्टी उटी करै छी ओहि न दिक्कत, मुर्गा मांस भरि मन खाओ, लेकिन दारू तारू से दूर रहू। दारू हमरा गोसाइयो सबके न चलिए आ दारू से अपने दूर रहू। आ हमरा बहन के कहियो देह में भीड़म नहीं एको चमेटा, हम कह दै छी। हे ते एकदम कुछो न कहबे, एकदम कहियो कुछो कहै छलै पुछियो तऽ। नहि कहियो कुछो कहै छलै तऽ कहियो ना मारि देलियै आँय? राति भेल छल तऽ नहि बाजब। चाय वाला पुछली या कि ना? तरुआ चिड़ी छलिए ने। अच्छा ठीक है, चार गो हाथ बना। सुन सुन, चाय पहले पिया आ तब खाना उना खाओ आ तब दुनू गोरा चल जाए। ले ले चाय पहले बनो, चाय बनो।